बादल, बादल। के छियै? हम छी काजल। कथी लए आयल छियै एतेक राति कऽ? कथी कर छी तू ओहिमे बैस कऽ? पूजा पाठ करै छी अभी। पूजा कर छी ओते राति में? निकल तऽ बाहर। पागल छी, बाथरूम में पूजा करबै? ले जल्दी निकल तऽ। ये चैती दुआ दरवाजा से की ताकि कतौ नहीं बादल। काकी, टेंशन केला लै छी अहाँ? बाथरूम में ही बादल। हे भगवान, बाथरूम में बैठल है? हाँ। कथी है जोगे तोरा सबके हैं? कथी ले एतेक राति के घूमै छी तू सब? रे, हम नहि घूमै छी, ई अयलौ हँ तऽ हम तोरा खोजऽ लगलियौ जे कतऽ छै, नहि छै, ताहि लागि। हम तऽ टॉयलेट में रही। तब हम की जाने जे तो टॉयलेट में छै, हम अब गेलियै तोरा पूरा सुतबी तऽ नहि हेतौ गे। एकर बात सुनै छी तू? ई तऽ पागल छै। ए, हम पागल छी, तू नीक छना भऽ गेली। अच्छा, भऽ गेलै। आब ओते रात के तू जो अपना घरे, जेठा भाभी चलि अबै छै। होती काकी, जाओ अहाँ सुतू, हम जाइ छी। जो। जा भैया, तू सब कथी कर छो ये? गे, तू कतऽ गेल छली गे? भैया, वो कतऽ गेल छल? यार से भेट गेल छल, यार से फुसुर फुसुर बतियाइ छल जे फोन पर, आ जौ ताले एकरा घर में अइली अइली ताले ई चलि गेली यार के भेंट कर। बोल ना, कतऽ गेल छलियै? बजबे कि नहि बजबे? कहाँ कतौ गेल छलियै। ई बाजत केना? के चमेटा मुँहे लाल कर देबो। कभी नहि कभी। तू कतऽ गेल छलियै? भैया, हम कोनो गलती काम नहीं एहन कैलियै। एगो बात हम कहि दै छी, अगर एहने जे एकर राति राति के जे यार आ भतार से भेंट करे के कार्यक्रम चलैत रहत ना, तऽ एक दिन अहाँ के नाक कान कटा के सब डुबा देत, से कहि देली हम। तू ना तोड़ देबो छोरी, कहि दै छियौ। एते रात में तू केकरा से गेल छली भेट के? कभी के ना कभी, तू सही सही बात। भैया, पहले हमरा बोलो तऽ दा, तू सब जे सोचै छ वो नहीं है। तऽ कथी हौ? ना ना, से हम सब गलते सोचै छियै। राति के खराब काम थोड़े करे गेल छलै, पुण्य के काम करे गेल छलै, पूजा पाठ करे गेल छलै। भौजी, अहाँ ने अहाँ जे मन में उतरे से बजैत रही। देख तऽ, तू ही कह ना, कतऽ गेल छलै रात में? केकरा से मिले गेल छली तू? देखो भैया, पुष्पा के छली फोन आयल तो उ हमरा कहलकै कि बादल के बारे में बहुते खराब सपना देख लिए, से कनी जो न ओकरा घरे देखेला। तऽ उ बेचारी टेंशन में रहली बड़, तऽ हमहूँ कहली कहूँ कुछो कह नहीं ले, तऽ ओहि दुआरे गेली बादल के घरे देखेला, तऽ बादल घर ही रह। ए, बहाना बनबे में कते सिपालू हब। पुष्पा अपन सुहाग रात छोड़ के आ यहीं के फोन करत ना आय? ये स्थिर रहू, सही बात कहै छी काजल। हमरा बुझल है, उहो परेशान है आ उमर उहो परेशान है। कैला नहीं, जब बहन के बात अबिय तऽ अहाँ तऽ बहिने के तरफदारी करबै ना। अरे, से बात नहीं, हमरा से बेसी ओकरा बारे में कोई न पूछते। ओकर एक एक टा चीज हमरा मालूम है। अहाँ एना करू, तू सुत, चलो अपना सब सुत रहो। ले जो, आराम कर, चल चल। कोनो दिन नाक कटा दे तब पता चलते। हाँ काजल। हे भगवान, हेते काजल, हमरा कहियो। भौजी, ई नून आ प्याज आ भात जोड़े केना हम खाइए, कहियौ तऽ? अचार आबो तऽ दू ना। ए, नहीं खियाइया, नहीं घोटाइया नून मिरचाई तऽ ला हम अखने। अरे बा, ए ए, आई भात के फेंक देलिए, कथी भेलै से? अहाँ भाई के कि ने ई नून तेल प्याज नहीं घोटाइया भात सब। देखो तो भैया, ई नून प्याज आ सूखल भात नहीं खाए लागी। हे, अहाँ भाई के कि ने रोज के माछ मछली रंग बिरंग के तरकारी सब दियौ खाए लागी, तब पेट भरत। आइए तो वो केना खियाती? देखियो तो कते सुखल है। ओहि लागी कहलिए तरकारी दू तऽ फेंक देलकै। फेंक नहीं दू तऽ जेहो दै छी अगाड़ी में खाए लागी तहु के हाथ दूर दै छी, नहीं बना के दू वहु में मूंगी खराब है। सब चीज में तो हम ही खराब छी। घर में दोसर चीज न छल? हाँ, की कमा के जे धैने छी सब भाई बहन के, जे आइटम के आइटम खाना बना के जे ई नौकरी देत खाए लागी। कथी कहलिए? हम जब खेत में काम करे के लागी आय, अकेले हम कमाबै आ सब कुछ बैठ के कहबै तऽ कतऽ से सब चीज करबै? देखी तऽ, कुमार बहिन, जुआन बहिन भऽ गेलै, ओकरो बियाह शादी के लागी पैसा चाही कि ना चाही? आइए, भूल गेलियै एते जल्दी? ओकरा जोरे बियाह होइत रहे तऽ अहाँ कथी कहलियै नहि हमरा जोरे भाई के चलू अहाँ के रानी बना के राखब कोनो चीज के कमी नहीं हुआ देब लेकिन जहिया से एहि घर में बियाह कऽ के अयली हम बाप मतार के ठोकरा के तहिया से एहि घर में नौकरानी लेखा खटै छी आब अहाँ कहै छी जे बाहरो नौकरानी बनि के खटा तो तू कौन छै कैला कानू ना हमर तऽ कपार है फूटल जे आज रे भाई के बियाह कैली देख त अभी तोरा हम मारबो कैली बा सुनू तो सुनू त शहर में जे रही त ठेला चला के लेबर के काम क के सब काम क के ओते पैसा दी कमा के एको गो रुपया बचा के रखलिए जेहने कमा के लावी तेहने हाथ हाथ खाली कर दी कदी कि न कदी सोचली कि गांव में जाए तो काम धंधा करब किछु पैसा जमा करब जवान बहिन है जब जवान बहिन के शादी विवाह करके अपन घर पठा देबै लेकिन किछु नहि भेलै नहीं नहीं अहाँ की कह चाहे छी से हमरा खोल के कहू अहाँ काम करवाबऽ चाहे छी कि आरो कुछ बाकी है करे के सब बात कह दू अखने अगर भीखो मांगे के जरूरी पड़तै ना तो हम भीखो मांगे चल जाब अहाँ के लागी तोरी के साला एगो हम छी जे लव पाइबो के पछताबि रहल छी आ एगो ऊ है जे लव में ऊ देवदास बनि गेल है की होते नहीं होते अहाँ स्थिर रहू नहीं काम रे आय भौजाई के ओते टेंशन तू न दही जे हो घर में से खो चल चल तो आराम करो तो चल चल चुप अहाँ अहाँ कानू नहीं बौआ कहलू सब मर मेहमान सब तऽ चलिए गेलै आब जे दू चारिटा जे रहलै ने ओहि सबके बर विदाई दऽ देबै हाँ। एहिमे से अहूँ देख लियौ अहाँके कोन साड़ी पसन्द हबा एगो लेबै कि दूगो से पसन्द कऽ लिअ ई साड़ी सब ले लिया हाँ तो ये भाभी कथी हम अभी कहाँ जाइब से हम तो रहबै ना जहिया जइबो तहिया कीन देब ना कोन भागल जाइ छी हम घरे के आदमी अच्छा ए ए आ कहली गा आ बियाह शादी खत्मे भऽ गेलै तऽ आब एहिजे रहि कऽ कथी होतै चलब अपना घर पर काम काज है पड़ल अहीं बुझै छियै आँय भैया गेलै तऽ हमरा कथी कहि के गेलै से हम बुझै छी कि नहि आब आइ गेलै केना की होतै नहि होतै नहि ये भौजी आँय अयतै तब ने हम कोनो बात अथी करबै आ भैया कहि के गेलै भौजी के देख रेख करऽ लागतै हाँ मेहमान बौआ ठीके कहे आब गेबे केले पुष्पा आब ओने से घूरतै देखतै सुनतै तब तब ने जेतै जेबै आ पुष्पा के केना कथी कथी सुन बियाह के बाद तऽ सब नीक लगी देखऽ में देख रेख लेबै पुष्पा के तब चलि जेबै हाँ ठीके कहे बौआ कोनो हतार थोड़े कुछो के अच्छा ठीके छै तऽ हम साड़ी सब राखि दै छी तऽ राखि दियौ हम हम बाजार से निमन वाला कीन लेब अहीं कीन देब ई सब कथी लू जमे जा दया जाइते जाइते जेबै कि ना बड़ उकतायल छी लेकिन हमही उकतायल छियै ओ तऽ ओतेक बजै छियै आ एगो बात कहू महीना दू महीना जे अही जे धरना देने रहबै तऽ कथी कहतै भौजी तोरे बाप माता के घर हो ना घर हमर के तोहर ले बढ़िया बात कहै छी तऽ हम तऽ हमरे नहीं मुँह नहीं तऽ एक से डेढ़ महीना रहबै तब जेबी भैया के पहिले पूछबै भैया कथी कही नमस्ते भाभी नमस्ते निकी আছে ने भाभी बौआ छै की कत घरमे बैसल छी हौ जाओ न कतऽ हनीमून पर हनीमून और एकरा साथे अरे घर के मुर्गी दाल बराबर एकरा सन सन लोग लगा के जेते हनीमून हनीमून तऽ बाहर वाली संगे मनायल जाइ छै अरे एहन एहन हनीमून तऽ कते मनेलियै कते ओ बात छै एकरा सब झुट्टे पाइ कथी ले खर्च करबै बाते नहि बुझै छै के लिए कनि मनि खर्चा कर देतै तऽ की हेतै? ये खर्चो कयल जाइ छै बाहर वाली के लिए। अरे ई तऽ घरे में रहतै सब दिन, एकरा में कथी खर्च कर? सही बात। बादल देखियो ओकर शादी बियाह भऽ गेलै, ओ अपन घर गेलै, तऽ तू झूठे के कथी ओकरा आस में बैसल छी? तोरे कहै छियौ। तो अपना माई के बारे में एको बेर नहीं सोचे छी? कते टेंशन में रही तोरा खातिर, कते कनी है। कथी ला तू ना पागल जखा करै छी? देख तऽ केहन हाल बना लेने छी अपन, कते दिन से बुझाइ नहेने सुनेने नहीं। चल तऽ तू घरे। नहीं जेबो, तू जो न। तू कथी ला ओकरा झूठे के याद कर छी? बिसरि जो न उ बात सब। अरे हम चाहै छियै ओकरा बिसरै लए, लेकिन हम चाहियो के नहीं बिसरि सकै छी। तोरा बिसरऽ पड़तौ बादल, तू बात केला नहीं बुझै छी? तू जो न, हम कनी काल में आबि जेबै, हमरा केओ सुहाइ नहि छै आब। देख उ सब छोड़, हम नहीं कुछो बुझै छी, चल तू ओतऽ से घर। तू जो न, हम नहीं जेबै घर। तोर माय कते कहनी तोरा खातिर, ओकरा बारे में तोरा चिंता नहीं हो आ तू झूठे फूसे के बात में सोच के बैठल छी एतऽ। चल न घर, कहलियौ न तू।